बलमुआ कैसे तेज बहे छोटी नदी बलमुआ कैसे तेज भाभी आ, मैं शादी कर लिया। गे मैं गे आई शादी कऽ लेलियै? हाँ। हैं? आ ई देख बाबी के लीजिए छियै यौ? देख लीजिए, हमरा बहू के लाखों में एक है, लाखों में एक। ये नहीं। ऐसा बहू तो हमरा जो है पूरा गांव में केकरो नहीं है ऐसा। हाँ। आइ यौ, ई तऽ मौगी छियै। मौगी? हाँ। हाँ, एक्चुअली में जो है इसको बियाह हो गया है, बुझे कि नहीं, लेकिन एक इसका ठीक नहीं है, भुटवा मर्दामा है, इसीलिए उस पर उसको शौक पूरा नहीं होता है ना। इसका आदत है अंडा खाने का, मुर्गा खाने का, मछली खाने का, तो वो सब आइन के नहीं देता है। और वैसे भी लड़का भुटवा है, इनको मन पूरा नहीं होता है ने। ये मैं गे यौ, ई की कऽ लेलियै यहाँ यौ? यौ, सब हमरा अरमनमा पर पानि फेर देलियै यौ। ये मैं गे, कते सपना हमर घर वाला देखने रहे जे हम अपना भाई के बियाह में डीजे लेब, हम अपना भाई के बियाह में अंग्रेजी बाजा बजायब, एकदम से अपना भाई के बियाह में ट्रोली लऽ कऽ जायब। गे माइयो, कोन जवाब देबै हम अपना आब उ घरवला सबटा के? सपना चूर भऽ गेल। अहाँके बुझे के चाही ऐं जे गाँव में सब हमरा तुरिया के लड़का सबके बियाह शादी भऽ गेलै, मन हमर खखनायल छल। अहाँ सब हमरा पर ध्यान नहि दै छली का जे कहिया हमरा देवर के विवाह शादी होतै ऐं, ताहि आइ दुआरे यौ। हम जे है बेचारी से साटि घाटि केलियै आ तुरंत जाकऽ मंदिर में सेनुर दऽ कऽ, देखियौ, सेनुर दऽ कऽ आ विवाह कऽ लेलियै। बाप रे बाप, अगर करबो कैली तऽ छौड़ी सने करती रहे। आँय, ई मौगी के जे उठा कऽ अहाँ लऽ एलियै, एकर सिया जे हकरैत हेतै, बाप रे बाप। हे, तोहर केहन ज्ञान छल? आँय, ओ तऽ बुझलियै जे मनसा छलै तऽ कऽ लेलकै तोरा से, आ तू जे सिया के छोड़ के अइला दीदी हन एकरा जी संगे। आप टेंशन मत लीजिए, मेरा हस्बैंड कुछ बोलेगा ना तो उसका जिम्मेदारी मैं लेती हूँ। हाँ, सब बात होता पर समझे ना? बोर्ड पर लिखा के लिए हैं मैं अपने रिस्क पर एग्रीमेंट इनसे कागज शादी पर। की हूँ, ऐसे नहीं शादी की हूँ। कुछ भी होगा तो उसका जिम्मेदार मैं लेती हूँ। हाँ। हे, समझे? जिम्मेदार लै छथिन। तोरा अपना नीक लागै छौ? आँय, घर वाला के छोड़ के दोसर से जे कैलहो, तोरा की लागै छौ जकरा पर तोरा सब सुख भऽ जेतौ? दीदी, आँय? मेरा बात सुनिए, मेरा पति जो है ना इतना सा है और उस पे मेरा शौक और मान पूरा नहीं होता है, समझे? अच्छा। और वो मेरे साथ चलता है ना तो गांव समाज के लोग पता क्या बोलते हैं, देखो ये लड़की बच्चा को लेकर जा रही है। बताइए, ऐसा बात बोलेगा कोई तो मुझे अच्छा लगेगा? नहीं लगेगा ना। और ये कितना हैंडसम पूरा हीरो नहीं, हाँ, हट्टा कट्ठा उल्लू के पट्ठा नौजवान। हे, घर वाला केहनो होइ छै ना तऽ पति परमेश्वर होइ छै, चाहे एते गो रहू आ चाहे एते गो रहू। दीदी जी। तू नीक काम नहीं कैलह हन एकरा सुनिए संगे मेरा भागि कऽ। बात, मैं इसको पसंद हूँ, ये मेरे को पसंद है, दुनियादारी से क्या मतलब है? हाँ, कहावत एकटा सुनने होबै यहाँ हैं। कथी कथी सुनने हबे, बता। बता। कोन रहे कहावत, कहियौ तऽ। कहावत के नाम जा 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 जा। अहाँ कम से कम अगर कदमो एहन उठेली तऽ कोनो छौड़ी के लेने रहती रहे तऽ हँसि खेल कऽ एकदम से चुमा कऽ घर ढुका लेने रहती। बाप रे बाप, ई बुझाइए कि बालो बच्चा मौगी के जन छै, आ तेकरा जे अहाँ लऽ एलियै टोला सुनिए पड़ोसा के ना जे लोक जी। सुनत हाँ की जी। कहत? मैं इतनी दूर से आई हूँ, मेरा पाँव दुख रहा है, मैं थक गई हूँ, चलिए ना अंदर। चलते हैं, चलते हैं। देखिए। भौजी, हाँ। ओते आसान बात नहीं कुमार लड़की खोजनाइ। आइ काल्हि के जुग में लड़की भेटबे नहीं करे है। कुमार लड़का सब छिछिया रहले हैं, बौआ रहले हैं, विवाह शादी नहीं भऽ रहले हैं, कियाकि लड़की के जनसंख्या कम है। हैं, बियाह ले सही, लेकिन बियाह केलहुँ ना, आब जाइ छी सुहाग रात के तैयारी करे ला, बुझली? जा। हाँ। इधर आइए ना। चल, चल, आउ, आउ, आउ। देखियौ, देखियौ, आब हम कथी करियै? हमरा तऽ होइए कि जे मौगी जे सेके छोड़ि कऽ अयलै हन, कहीं हो हल्ला नहि गाँवमे भऽ जाय। हमरा तऽ किछु नहि फुराइए, की करी की नहि। धौ जा, बच्चा गिरा मौगी सब बियाह हो छौड़ी जो बाबा खासू बा। सब सपना हमरा सपना चूर कऽ के राखि देलक, सपना चूर। के कहने छै? देखो देखो, आइ आइ आय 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 के छ के छ आय तोरा आर के एगो के रोज रोज नौटंकी रहै छै आय मर कानै छियै कथी लए की कहू बहिन जी की कहू अरे केकरा कहबै के बतियेतै आ जेकरा कहबै सएह लतियेतै जेकरा कहबै से लतियेतै की भेल हन अहाँ आरामसँ कहू की लए कानै छी आँय विपत के मारल छी ताहि दुआरे कानि रहल छी विपत के मारल छी हाँ कोन विपत पड़ि गेल अब अहें कहियो बहिन जी हम भूट खाट चलाऊ ताहिके मतलब कि हमर कनिया छोड़ि कऽ चलि जायत आँय, कनिया छोड़ि दोसर मर्दाबा के लऽ कऽ उड़ि गेलै मौगी माय की अहाँके कनिया उड़ि गेल अहाँ कनिया उड़ि गेल दू गो चुनुआ मुनुआ के जन्म दऽ कऽ ओ बेचारा मैं मैं चिल्ला रहल है ओकरा छोड़ि कऽ हम गाँवे गाँवे खोजि रहल छी पता चलल कि इएह गाँवके लड़का छै ओकरे साथे मौगी एलै हन ताहि दुआरे हम खोजै छलहुँ उलुक उलुक मारिके आइयो केहन छल अहाँके कनिया की पता गोर नाथ एकदम चार चखेट पारा सन के छलै मौगी पारा सन के छलै आ एकदम थुलुर थुलुर चलै छलै आब की बताउ अहाँके आओर गे मैगी हमरा बुझाइए वएह मौगी नहि तऽ छियै सुनू ना सुनू ना की कहै छी चुप अहाँ कहली कि सुनबो करै छी अरे कहाँ ककरो देखै छियै से सुनतै सुनू ना की एगो हमरो दियोर एगो मौगीके ले लेलकै हन भगा कऽ अरे तोरी बहिन अहाँके दियोर लऽ के एलै हँ मौगी के हँ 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 केहन मौगी है केहन मौगी है कहू ना ओहो मौगी बुझाइ छै कि खेले पीले खानदानसँ छै एकदमसँ चारि चकेट छै सुनू ना ओ एहिके मतलब हमरे बहु नहि यऽ की आँय सुनू ना सुनू ना आँय हम ओकरा हाँ प्रेमसँ बोलाबै छी अहाँ नुका कऽ देखैत रहब ठीक ना अगर अहाँके मौगी हेत तऽ अहाँ तुरंत अटैक करब ठीक एकदम एकदम अटैक करेंगे हम की हाँ एकदम अटैक करेंगे खाली बोलाइए हाँ बोलाइए अहाँ नुका कऽ देखैत रहब अतः रहे हम हाँ हाँ एतै रहू एतै ठीक है आप बोलाइए तो आइए तो मौगी के हम दिखा दै छी दिखा दै छी बौआ ये घरवा बौआ कहलहुँ खा लिअ न अरे भौजी काहे ला डिस्टर्ब कर रही हैं अरे अखनी सुहाग रात के समय है ना देखी आई एक घंटा दो घंटा बाद खाऊंगी मैं हाँ एक घंटा दू घंटा बाद खेते ये घरवा बौआ जो निकलू न गरम में की दुनू प्राणी घुसियाल छी आओ बाहर खा पी लिअ तऽ सोहाग रात के तैयारी करैत रहब आओ आओ अरे भौजी एक घंटा बाद खाएंगे यौ आओ न अरे बहिनी आँय बुझियो सोहाग रात तू मनेबे सोहाग रात आ कहै छै एक घंटा के बाद खाली तू बाहर निकल बाहर निकल हाँ भौजी आओ न आ देखियौ कनिया के कला खाना तैयार हो गया क्या हाँ हाँ भऽ गेलै कनिया आओ आओ गरम में की करै छी आब बाहर आउ हवा पानी खाओ अंगना घर देखू टहल बुलि कऽ भौजी हाँ दाल भात तरकारी ऊपर से पापड़ तोरी है ना तैयार बहिन सब छै ई तऽ हमरे बहुया हमरे बहुया चल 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 सब कुछ देखबै सुनबै तकर बाद ने घर घर दुआर ऐं? जा अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप माय माय की बुझै छी आय तू हमरा हमरा बहू के किया लऽ के भागला अरे लुखी से हमरा बहू के किया लऽ के भागला आँय, दुनिया में छोड़ी मौगी के आछन चले जे हमरा बहू के उठाइ के लऽ के चलि गेला। हाय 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 मर्डर कर देंगे आय दे छोड़ा मर्डर कर देंगे गेट गला छोड़ा मारियौ नहि चोट कहीं का हाय तुमको ये मजाल की मेरा तुम जो है दामन पकड़ लिया हाय ए, पकड़ेंगे नहीं पकड़ेंगे नहीं हमर चार चकेट बहू के तुम उड़हार के लेके भाग गया आय, सीधा अरे राख बहू लगा क्या कर जी बोले? खींच लेंगे सीधा राख लगा कर जी खींच लेंगे क्या समझ लिया अरे ए, बड़ा खानदान क्यों मैं हूँ हाँ ओकरा की अहाँ जी घिचबै आँय केकरो बहू के लऽ कऽ जे अहाँ भागि गेबै तऽ अहाँके ओहिना छोड़ि देत अरे तो ओकरा बहू से सब बात करके आया है मैंने गे मोगी कहाँ बाजैए मौसी? सुनिए पहले मेरा बात तू केहन भऽ मेरा बात पहले सुनिए बच्चा हुआ तब मैं मैं चिल्ला रहल हो दुनू चुनुआ मुनुआ आँय, आ तब तू दोसर मर्दाबा मैं के लऽ अपने के मर्जी चले से शादी करके आई हूँ हाँ सुने आप सुने अपना मर्जी से हाँ क्योंकि आप मेरे को ना कभी मछली लिया कर देते थे, ना कभी अंडा ला कर देते थे, ना कभी खस्सी का मीट ला कर देते थे। सब दिन बोलते थे खाली सोयाबीन और आलू का बोलने पड़ेंगे ना। बाप। आ ये अहाँके केनो सा नहि लागैया आँय मछली खिबै छलै मुर्गा खिबै छलै दूगो बच्चाके जे अहाँ छोड़ि कऽ एलियै से अहाँके एकरो तऽ केहनो सन होइया आँय ओ बच्चा जे अहाँ कहियौ कनि हैं? अहाँ चारि लोहिया एहि मौगी के थूक दियौ आ कनि कहियौ थूक थूक जब- क्यों देंगे मेरे को आय क्या नहीं देता अहाँके थूक आय हाय किया थूक देते आय किया थूक देते क्या नहीं आय देता थूक आँय अपना एहन अहाँके सुंदर दिमाग यऽ। बाऊ के देह पर अहाँ थूक नहीं दऽ सकै छियै ए, चारि लोहिया के किया एकरा आठ लोहिया थूक देतै रे रे बनरा रे रे बनरा तू की बाजबे अरे बनरा बनरा हमको कहेगा रे आय मारेंगे थप्पड़ मुंह फुला देंगे सीधे आय, सीधा मुंह हमरा फुला आय, देंगे। सुनो सुनो चल टाका आ जा मौगी के आय, हम आय, बांध के घर में आय, सुनो ना कैसे आ, सोझे सगा के अपना घर वाला संग यौ, मैं नहीं छोड़ सकता इसको ये बहन जी हाँ, सुनो का अहाँ अपना दियोर के समझा लिया हाँ हम समझाबै नहीं तो सोझे छिड़ना ठाई काल में जाए पड़ते नहीं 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 देखियो झगड़ा आ, लड़ाई सोझे ये छौ हलवा के ने छौ सीना मारि। में गोली होतो नहीं, हलवा ने होतो ले जा ले जा ले जा चल। ले जा मुक्ति जा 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 हैया या बेलगांव वाली बेलगांव वाली ये